जय मिथिला, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर में एखन हम अहाँ सबके स्वागत कर रहल छी मधुबनी स्टेशनसँ। मधुबनी स्टेशन कोरोना के तेसर लहर जे हिसाबसँ फैल रहल अछि, चाहे ओ बिहार हो या अन्य अन्य कोनो शहर हो, पूरा देशमे फेरसँ तबाही मचा रहल अछि। और तकर जे डेली अपडेट्स छै से अपनो सब देख रहल छियै जे कोन तरहसँ 10 गुना तेजीसँ कोरोनाके संख्यामे वृद्धि भऽ रहल अछि। आओर से एकटा डर जरूर हेबाक चाही हमरा अहाँमे जे कोन तरहे जे छै अपना आपके सेफ राखी, सुरक्षित राखी, ताकि अहाँके जे परिवार छै से सुरक्षित रहै। चूँकि अहाँ बाहर निकलबे करबै, अगर जे काज करै छथिन, जे डेली वर्कर्स छथिन, डेली वेजेस वर्कर्स छथिन, हुनका सबके निकलना एकदम जरूरी छनि आओर निकलबे करथिन, नहि कमेथिन तऽ खेथिन की, जरूरत छै एकर। लेकिन मास्क पहिर कऽ निकलू आओर कोशिश करू जे घर जाइ तऽ हाथ साबुनसँ धोइ, ताकि अहाँके जे परिवार अइ से सुरक्षित रहै। कमाओ तऽ अहाँ परिवारे लए रहल छियै। तऽ चलू, हमसब चलै छी मधुबनी स्टेशनके अन्दर आओर देखै छियै जे कोन तरहसँ की व्यवस्था कयल गेल छै। चूँकि हर स्टेशन पर जे जंक्शन छै, स्पेशली जे जंक्शन जंक्शन सब सब छै, एक्सप्रेस ट्रेन आबै छै, ताहिके बहुत तरहके व्यवस्था राखल गेल छै, चाहे ओ रैपिड एंटीजन टेस्ट कहियौ या फेर ओकरा फेर R T P C R लए भेजऽके जे प्रोसीड्योर छै। तऽ हमसब देखै छियै जे मधुबनी स्टेशन पर कोन तरहके व्यवस्था कयल गेल छै, जे बाहरसँ अगर यात्री सब आबि रहल छथि तऽ कतेक एतऽ कोन सुरक्षाके कतेक नजर राखि कऽ, सुरक्षा पर कतेक नजर राखि कऽ एतऽ व्यवस्था कयल गेलैए या व्यवस्था किछु कयल गेबो केलैए कि नहि। तऽ हमसब एखन साँझके लगभग 8, 8:30 बाजि रहल छै, हमसब एतऽ एलहुँ हँ, देखै छियै जे की व्यवस्था छै। अपने सब देख रहल छियै जे यात्री सब ओतऽ बैसल छथि, लेकिन केओ गोटे जे छै से मास्क नहि लगेने छथि, नहि स्टेशनके बाहरमे कोनो तरहक प्रोटोकॉलके नोटिस बोर्ड लागल छै जे अहाँ बिना मास्कके नहि घुसि सकै छी, या नहि कोनो तरहके एतऽ जे छै हमरा नहि लागि रहल अइ जे कोनो तरहक व्यवस्था छै। तऽ चलै छी, हमसब कोशिश करै छी जे देखियै स्टेशन पर कोन तरहके व्यवस्था कयल गेल छै, जे बाहरसँ यात्री सब एतथि या जे एतऽसँ जा रहल छथि तिनका सबके कतेक तरहक कोनो टेस्टके प्रावधान रखलो गेलनि हँ, कोनो व्यवस्था कयलो गेलैए या नहि। तऽ ओना हालाँकि मधुबनी स्टेशनके बात करी तऽ साफ सुथरामे एखन अपन जे एकटा लेवल छै से बनेने रहैत अछि। लगभग जे छै अहाँके साफ नजर आयत जे एकटा स्टेशनके रहबाक चाही, पूरा साफ सुथरा। अपने सब देख सकै छी जे कोनो तरहक गन्दगी जे छै से हमरा सबके नहि नजर आबि रहल अछि। देखे रहल छियै जे यात्री सब आबि रहल छथि। मोटा मोटी हमरा स्टेशन पर जते गोटे दिखा रहल छथि तऽ मास्कमे छथि, किछु गोटे नहियो छथि मास्कमे। तऽ सबसँ इएह आग्रह करबनि जे मास्क जरूर पहिरू। बहुत बेसी संख्यासँ 10 गुना तेजीसँ कोरोना फेरसँ बढ़ि रहल छै आओर ई घर घरमे फेर घुसि रहल अछि। तऽ कोशिश करू जे अपना आपके सुरक्षित राखू आओर अपन परिवारके सङ्गे सेहो सुरक्षित राखू। तऽ हमसब चलै छी आगू। हमरा लगै छै अछि कि ओतऽ एकटा टेबल सनके लगा कऽ ओतऽ किछु टेस्ट वेस्टके व्यवस्था कयल गेल छै। चलै छी, देखै छियै जे कोन तरहके व्यवस्था एतऽ छै। ओतऽ किछु लेडीज सब सेहो छथि, मने जे बैसल छथि ओतऽ कर्मी सब, हुनको सबसँ पुछबनि जे कोन तरहक व्यवस्था राखल गेल छै, की व्यवस्था कयल गेल छै एतऽ स्टेशन, मने बाहरसँ जे यात्री सब आबै छथि तिनका लए टेस्टो तेस्ट होइ छै? हाँ, टेस्ट होता है। ई सब टेस्ट के अथी सब छियै? हाँ। कते गोटे के टेस्ट करै छी अहाँ सब स्टेशन पर? एक दिन में कम से कम 200 से ऊपर हो जाता है। 100 ऊपर भऽ जाइ छै? हाँ। तऽ अहाँ सब सबके बजा के करबै छियै या सब अपने आबै छै? नहीं, बजाने पड़ता है। बजबऽ पड़ै छै? हाँ। आबै छथिन सबके होइ छै या फेर निकलो जाइ छै यात्री सब? निकलिए जाते हैं, ज्यादातर निकलिए जाते हैं। तऽ निकले जाइ छथिन। कएटा ट्रेन के स्टॉपेज छै एतऽ आओर मने कतेक यात्री रहै छै कुल मिला कऽ लगभग? ताहिमे अहाँ कहि रहल छियै 200 के टेस्ट होइ छै, 200 टा के टेस्ट कऽ पाबै छियै अहाँ? क्या? 200 गोटे के टेस्ट कऽ पाबै छियै, सेहो जबरदस्ती बजाबऽ पड़ै? हाँ, जबरदस्ती बजाने पर ही होता है। अपने से केओ नहि आबै छै? ना ना। देख सकै छियै, एखनो एकटा ट्रेन एलै एलैए स्टेशन पर स्टॉपेज। तऽ हम कोशिश करब जे देखिए, अपने सब देखबे लिए जे एतऽ टेस्टके व्यवस्था जे छै, रैपिड एंटीजन टेस्टके जे छै व्यवस्था एतऽ कयल गेल छै। अपने सब देख रहल छियै जे, लेकिन कहि रहल छथि जे एतऽ कर्मी जिन जे छथि एतऽ करऽ लेल, से कहि रहल छथि जे सबके जबरदस्ती बजा कऽ जे छै से करऽ पड़ै छै। केओ गोटे अपने करा कऽ एतऽसँ नहि निकलै छथि। सब कोशिश करै छथि जे स्टेशनके ओहि गेट दने बाहर निकलि जाय। तऽ जिन जाहि गोटेके जबरदस्ती पकड़ि कऽ करा पाबै छथि तिनका सबके बस कऽ सक करै छथिन। मतलब कुल मिला कऽ जे छै पूरा दिनमे 200 गोटेके बड़ बेसी तऽ ओसब टेस्ट कऽ पाबि रहल छथि। तऽ लगभग जे छै, देखियौ, गाइडलाइंस या फेर रूल्स बनतै, लेकिन ओहिमे अहूँके सहयोग केनाइ सबसँ बेसी जरूरी छै। अगर अहाँ कतहु बाहरसँ आबि रहल छी तऽ टेस्ट करबऽमे हमरा नहि लागैत अछि कोनो हर्जा छै। आओर अगर निकलि जाइ छै तऽ फेर होम आइसोलेशने कहि कहि रहल छै, एखन कोनो अहाँके हॉस्पिटलाइजेशनोके जरूरत नहि अछि। आओर यात्री सबके देख सकै छियनि जे ट्रेनमे जा रहल छथि, लेकिन मास्क एको गोटेके नहि छनि, लगभग सब बिना मास्कके छथि। तऽ जे जे हालात छै या फेर जे तरहक नजारा अपने सब देख रहल छियै, से लगभग मोटा मोटी हमरा सबके मधुबनी या फेर एहि आसपासमे जतेक जगह छै सेमे नजर आबि रहल अइ। आओर लगातार कोशिश करब हमसब बनल रही आओर जागरूकता जे छै कोशिश करी जे किछु गोटेके कमसँ कम हमसब जागरूक कऽ सकी। चाहे ओ ट्रेन होइ छै, अहाँ बाहर जेबे करू, सब काज करबे करू, लेकिन कमसँ कम अगर एकटा मास्क लगेने अहाँ सुरक्षित रहि सकै छी आओर अहाँके परिवार सुरक्षित रहि सकैए, तऽ हमर सबसँ हमर सबके आग्रह अइ, मिथिला मिरर टीमके अहाँ सब लोकनिसँ आग्रह अछि जे मास्क जरूर पहिरू आओर कोशिश करू जे सैनिटाइजर सेहो यूज करी। तऽ बनल रहू मिथिला मिरर संग। सहयोगी राजीव चौधरी संग हम स्नेहा झा, मधुबनी स्टेशन, मधुबनी।